ई जे नाटक केने यऽ, हँ, उएह तऽ अहाँके तऽ फोन कऽ कहबे केलक। ओतबे नहि, पैसा माँगिए रहल छै आ कहै छै हम जमीन बेचब। हँ, कहै छै ओ खत्तावला जमीन छै, से बेचब। तऽ एकरा नहि केओ किछु कहनाहर छै, ताहि दुआरे एना एतेक दिन कमा कमा कऽ खुएलियै। आब देखियौ केहन अपना अपनौतीपर आबि गेलै। तऽ आबै छै तखन हम कहै छै कोनो किछो नहि बेचैके छै। चलू, ठीक छै। आब खाली नाको दम खाली केने गेल, जमीन बेचब, जमीन। कहलियै भौजी। कहलियै, की बिजनेस अहाँ करबै? हाँ, हम तऽ कहलहुँ कि होलसेलर दोकान खोलै छी। अहाँ जे होलसेलर दोकान खोलबै तऽ भाय कहै छै, एते दिनसँ जे बैसल छलै से कतहु कमैते धमैते से नहि। कथीमे हमरा नहि मन लगै ओहि सबमे काम आ करे। पैसा जमा केने रहिते तखन तऽ नहि एना ई गत होइते। एहि लेल ना सोचै छी कि अपन बिजनेस करियै। भायके संगमे नहि यऽ ज्यादा, बुझलहुँ? ओ कहलक हँ जे हम 10,000 रुपैआ तक चला। 10,000 माने हम कहने छी 50,000 के, 10,000 2 महीना से हमरा खिरियन है। 50,000 रहतै तखन ने चला देब 50,000 रुपैआ। तऽ नहि होय तऽ कैला हमरा लटकेने? आइ काल्हि आइ काल्हि हमहूँ अहीं इन्तजार जकाँ करै तऽ छी। नहि छै। ओकरा तऽ घरो देखैके छै, लोकके ननैद छै तकरो देखैके छै, सबटा नहि देखैके छै। हम जुआ खेल लेबै, उड़ा लेबै पैसा। नहि, ओ तऽ जुआ खेलै छै, ओ जुआ खेलै अहाँ छै। तऽ कोनो पैसा लेके नहि बैठ जायब, अहाँके सधा देब नहि जब छै भी हमर पैसा दोकान 10,000 चले रुपैआ देत। आ देखै जे छै जमीन खत्तावला बेचबै से कोनो जमीन सब हँ हाथ तऽ नहि नहि लगबै। हँ, तऽ पैसा नहि जोगाड़ करतै तऽ हम तऽ अपन हिस्सा बेचबे करबै। कोनो किछोमे हँ हाथ तऽ लगबैके पोखरि कात नहि वाला यऽ। बेच तऽ देबै भाय 3 कहलक कठबा। हाथ तोड़ि देब, हाथ हँ, तोड़ि कथी देब ला अहाँके। केकरो? हम अपन बेचब, अपन अपन हिस्सा। कथीसँ अपन यौ? कतऽसँ अपन? हँ, अपन कते अच्छा दिन माने अपन हमर पेट कोई पालि हिस्सा लेलियै? नहि, बाप दा बाप हँ वाला है, हमर तऽ कोई अपन हिस्सा नहि। पेट एते दिनमे पाललियै जे हिस्सा लेबै से कथीके हिस्सा लेबै? बड़का हम छी। हँ, बुझलहुँ तऽ ने? सबके साइ खियाबके माने नहि, हमरा खियलियै तऽ अहाँ हमरा जमीन नहि हँ, देबै? बड़की हम छियै, जहिया मोन हैत तहिया बाँटि कऽ कुछ देब। नहि बुझलहुँ चलत। ने? ज्यादा बेमानी पर नेट ज्यादा नहि करू। हँ, बेमानी तऽ पर अपन अहाँ हँ नहि उतरू, अपन ठीक छै हिस्सा ने? बेचब। अहाँ नहि उतरू। एते दिन जे खुएलक पिएलक से कतऽ गेलै? नहि तऽ हम कतऽ गेलै से कहू ने? हँ, कतऽ नहि अहाँके गेलै। कर्जा हँ देने तऽ नहि छै? तऽ पैसा दियौ, पैसा कथी दियौ हमरा पैसा हमरा पचास रहत हजार तखन ने देब। आब तो 10,000 रुपया मनसा मना करबै, नहि देब। हँ, तऽ देखियौ केना नहि आब बेचब, ओ दस केना नहि बेचबै। देखियौ हम बेच कऽ हमरा माने दोकान पर अहाँ सब तऽ विचार केने छियै कि नहि पैसा देबै ने ई मनसा हँ दोकान तऽ खोलतै। के लेत ने, के लेत जमीन? तऽ एकरा बजेने आउ तऽ देखै छियै हँ ककरा तऽ बापके हय दम छै मिल लेतै आ ककरा अरे बापके दम एक छै बेर बेच बेचे देत। के नाम लेबै तऽ 10 गो हेतै ग्राहक। हँ, अहाँके तऽ कथी हमहूँ लगे देखै है? छियै ने के लेतै। कथी जाबे कऽ तक देबै? हम नहि अथी करबै तहन तक एहनो कतहु केओ लऽ लै? हँ, अखन नहि हँ, तऽ ज्यादा बँटवारा हम भेलै बकचूती नहि नहि किछु कर। भेलै हँ। दिन बीतल जाइ है, जमीन 2 महीना बेचै हो लए गेल, जाइ छी। हम दोकान खोजने छु। अगर दोकान छूटत तब हम एक पर एक कऽ तऽ देबू। हमरा सब की करब? हमरा सब हँ, तऽ की नहि तऽ हमरा करब? बेचे दू, हँ, बेचे हमसब दू कर्जा हमरा। खेने छी? किया बेचऽ देब? किया बेचऽ कर्जा देब? अहाँके खाइ जतऽ छी। से मोन हैत ततऽ से अहाँ बेच लेबै? हँ। हँ, बहस करे ला नहि एलहुँ हँ, कहि दै छी। बहस करै हँ लए तऽ हमहूँ जाइ। नहि हँ एलहुँ तऽ हँ, केना नहि ठीक छै बेचू? ने? जाइ छी मुखिया हँ सरपञ्च तऽ सबके जाउ कहि मुखिया देब। सरपञ्चके, मुखिया सरपञ्च कहने नहि, टा जमीन चिन्हैए? नहि बेचे हमरा देब। नहि चिन्है छै? हमरा सब नहि चिन्है छै? हमसब एहि गाँवके हँ, नहि एते ज्यादा छियै? बेमानी पर हँ नेत नहि रखू। से तऽ बेमानी पर तऽ अहाँ बुढ़बा पड़ल कहाँके छी, धन ठीक लेबै? छै ने? बुढ़बा कहाँके धन? बेमानी पर अहाँ छी, अहाँके पिलुआ फड़ल, बुझलहुँ? खद खद पिलुआ हँ, फड़त पिलुआ अहाँके। अहाँके फड़त, हमरा अहाँके किया? फड़त बेमानी पिलुआ, हम करै छी अपन? बुझलहुँ ने? हँ तऽ बेमानी अहाँ हँ कऽ तऽ जाइ रहल छी छियै। मुखिया सरपञ्च के हँ तऽ बोलबै जाउ ने केना मुखिया नहि हम सरपञ्च बेचबै। के जाउ।